अपन पहचान चैनल की तरफ से आप सभी को नमस्कार। अपन पहचान चैनल को लाल बटन दबाकर जरूर से जरूर सब्सक्राइब करें और घंटी पर क्लिक करके नए नए ऑडियो वीडियो देखें व सुने बिल्कुल मुफ्त। अरे कोई नहीं आता है दवा लेने के लिए, दुकान तो सवेरे से लगा दिया, कोई ऐसा मूल्हा नहीं आता है। वहाँ खुडौना में लगाए हुए थे, भीड़ लगा हुआ था दवा के लिए, रोगी के लिए सब रोगी आता था, यहाँ तो कोई नहीं आता है। देखो तो अभी टाइम है, आएगा। का बाबा भोरे से बैठल बानी, एको गो ग्राहको नहीं आयल बा, केकर मुंह देख के जतरा बने। अरे आएगा आएगा, हमारा दवा जो है ना, हाँ बाबा। आयुर्वेदिक को फेल करता है, अंग्रेजी दवा को फेल करता है, आयुर्वेदिक दवा है, सब दुख का ना दवा है। लवलाइटिस का है, लवेरिया का है, साइको का है, अरे अनेकों रंग का बीमारी का है। पहले देखो तो, दुकान तो लगाओ। हाँ बाबा। दुकान लग गया है, कोई ना कोई मूल्हा तो फंसबे करेगा। स्थिर रहो, दिल को थाम को बैठो। बाबा। हाँ बोलो। क्या चीज का दवा बेच रहे हैं आप? अरे सब दुख का इलाज है, सब दुख का दवा है मेरे पास, आयुर्वेदी दवा है। तुमको क्या हुआ है बताओगे तब ना हम समझेंगे। बाबा बहुत दिन से हम परेशान हैं। अच्छा। रात को जब सोता हूँ ना, नींद नहीं आती है, अरे मन उधर उधर भटकता रहता है, भटकता रहता है, कोई भी काम करने में मन नहीं लगता बाबा। अच्छा अच्छा अच्छा। हमें ऐसा दवा दीजिए हाँ। ताकि हम ठीक हो जाए। समझ गए समझ गए, तुमको लवलाइटिस हो गया। क्या बाबा? लवलाइटिस हो गया। लवलाइटिस ऐसा खराब बीमारी है जो धर लिया तू छोड़ेगा नहीं। इसके लिए मेरे पास है लवलाइटिस का दवा। क्या है इसमें, पढ़ो तो चलवा, इसमें क्या लिखा है? छिपकली भस्म। हाँ, छिपकली भस्म है। छिपकली भस्म तुम इसको यूज करो, आ सब बीमारी साफ हो जाएगा तुम्हारा। आ कभी भी कहीं पर जाओ, किसी के पास में तू लवलाइटिस वाला बात कहोगे तो तुमको वो फर्क नहीं पड़ेगा। नहीं ठीक है बाबा, ना? हम आपके पास आए, आप तो हमारी बीमारी की जानकारी हो गई दवा आपको। खाने के बाद आजमाइश करोगे ना जी। हम गारंटी देते हैं इसका 5000 रुपया लगेगा। तब तक जो है सो तू आधा पैसा जमा कर दो। हम भागने वाले नहीं है, 15 दिन इस रहेंगे। कोर्ट कचहरी चौक चौराहा हाट बाजार में सख्तर लगाते हैं। मद्रास से आए हुए हैं हम लोग, हम लोग का गारंटी चलता है। जील देंगे काट करके, सब कुछ है मेरे पास। कंपनी के प्रचार के लिए आए हैं हम लोग, ठीक है? जी। अच्छा दवा बना के दो जी। तो पैसा आधा देना पड़ेगा बाबा। हाँ हाँ हाँ, हम देते हैं दवा। क्या चीज का दवाई बेचे हैं? ओ, क्या हुआ आपको? कौन बता रहे हैं? ठेहुन। हाँ। अच्छा गठिया है। हाँ। अच्छा अच्छा गठिया है, हम जानते हैं गठिया का दवा है। तो हम देते हैं तेल, ये तेल ले लीजिए आप, लगाइए अभी ठीक हो जाएगा। और हम शीशी में दे देते हैं, अभी लगाइए। हाँ, और शीशी में दे, ठीक हो जाएगा आपका, सब दुख दूर हो जाएगा। जड़ी बूटी दवा है, इसको रात में सोते समय मालिश कीजिएगा। लीजिए, जाइए, ठीक हो जाएगा। बाबा हम काम करे जाइ छै ने, हाँ। तऽ हमरा कपार और दुखा लगे छै, पूरी बीड़ी चल हुआ लगे। पूरी बीड़ी लगता है। अच्छा अच्छा, आपको मन भटका हो गया है, हम जानते हैं। आपको एगो तेल देते हैं जी, तेल देते हैं, वो तेल को मालिश कीजिएगा जी। आ जूता भस्म दबा देते हैं। जी। सुबह शाम आपको खाना है जी। आप एकदम रातों रात में 6 फीट बड़ा हो जाइएगा, तंदुरुस्ती हो जाइएगा। हम नहीं है ना सर? हम तेल दे देते हैं, तेल दे देते हैं। काम करेगा बाबा एकदम बहुत काम करेगा, गारंटी देते हैं। अरे हमारा दवा तो अमित नहीं है। अच्छा। वो खाते इंटरनेट से मंगा के खाते हैं हमारा दवा। आप क्या बात करते हैं, हम गारंटी जील सब रखे हुए हैं, डुप्लीकेट नहीं ना। कोर्ट में लगाते हैं आपको, थाना चौक पे लगाते हैं, बड़े बड़े ऑफिस के सामने लगाते हैं। ओहो, चोरवा बाजार में आप ही लगाए थे? हाँ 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 हाँ, चोरवा बाजार में हम ही रहते हैं। जी बाबा जी। लो ठीक हो जाए ना बाबा? गारंटी जाइए ना, रात भर में तो आप समाप्त हैं, सब दुख पार है आपका। हमको भी एगो बीमारी है बाबा। क्या हो गया है? तू कैसे समझता है तुमको बीमारी हो गया? लक्षण तो बताओ कैसे होता है? बाबा घर में रहते हैं, मन नहीं लगता है। अच्छा। पहले पढ़ने के लिए आते थे, हाँ। लड़की सबका दर्शन होता था। अरे तू अब कोचिंग भी छूट गया। सब कुछ छूट गया। हाँ, पढ़ाई लिखाई यानी कि बंद हो गया। अभी बंद है, मन नहीं लगता है। मन नहीं लगता है। और लड़की सबको देखे बिना अच्छा नहीं लगता। अच्छा अच्छा, समझ कोनो गए। दवाई है? दवा है, हम समझ गए, समझ गए। अरे तोरी में ये तो तुम्हारा लबेरिया हो गया है। अच्छा ये बाबा। दवा लगेगा, लबेरिया हो गया। अच्छा ये बताओ, जब कोई धुन सुनते हो गीत को तो दिल धड़कता है? हाँ बाबा, दिल तो अरे। धड़कता है, जोर से धड़कता। पैर थिरकने लगता है पूरा बाबा, पूरा। अच्छा अच्छा, आप तो अच्छा। सब जानते हैं। अरे उस बीमारी का लक्षण ऐसा है। अच्छा, लड़की सबको देखते हो तो लब लब लबाने लगता है? एकदम बाबा, एकदम। I love you, I love करने लगता है। एकदम, एकदम। अच्छा समझ गए, वही बीमारी तुमको। अच्छा ठीक है, हम देते हैं। पहले नाम बताइए, हम दवा लिख देते हैं। लाओ चलवा, जड़ी कूट के लाओ तो। अच्छा हम समझ गए कौन बीमारी, हम दवा देते हैं। लो। दीजिए बाबा, ठीक हो जाएंगे ना? गारंटी? एकदम गारंटी है। अच्छा बाबा। गारंटी के लिए तो हम कागज बना के देते हैं, रसीद उसीद देते हैं। कोई तरह का दिक्कत होगा ना, हाँ बाबा। मेरे चलवा के पास फोन नंबर है, फोन नंबर दे दो, चला फोन नंबर दे दो। लिख लो, 94 ले, ले। 7 सुता के। हाँ तो फोन नंबर लेकर के दवा ले लो, हम दवा दे देते 7 हैं। सुता के। हाँ, ठीक हो जा। 98 8 उठा के। हाँ हो गया, हो गया, हो गया, वही 3 नंबर का है। ठीक ठीक हो जाओ, चला जाओ, खाओ दवाओ, ठीक हो जाएगा। जाओ आराम से खाना। हाँ, लीजिए, तुम्हारा पैसा ये लीजिए। तुम्हारा ये लव लेटिस आओ बीमारी चला, एकदम ठीक आशीर्वाद हो ले जाएगा। जाओ, ठीक हो जाएगा, जाओ जाओ। आज के लिए हैया छै डॉक्टर से तंग तबाह कर देले घर से लके बाहर तक। हैया आबि गेलियै। हाँ, हाँ, एहिठाम, हाँ, हाँ। डॉक्टर साहब कनि देखियौ, बाबू के बहुत तकलीफ छै, राति भरि चैन से नहीं रहऽ दैये। आ गिरबह गिरबह कनि तऽ हाँ हाँ। अच्छा अच्छा, अब बाबा रुकिए, हम दवा देते हैं। बड़ा जोर, बड़ा जोर पेट खराब। क्या हुआ है? बड़ा ढूंढे कान नहीं। ओहो, आपका दा, आपका ऑन नहीं है। रुकिए रुकिए, अस्थिर रहिए, हड़बड़ाइए डॉक्टर साहब नहीं। नीक दवाई कनि दऽ एकदम दियौ, नीक ठीक भऽ जेतै। सबसे पहले इसको जल्दी करे बा। अच्छा करै छियै? जल्दी करे बाबा, शांत रहिए, हम बताते हैं, हम दवा दे देते हैं। इसका पेट का गड़बड़ी है। जी। आ हम जो दवा बता देते हैं घर में कीजिएगा। ठीक छै। घर में बता दे, शुद्ध गाय के घी मिलेगा आपको? हाँ, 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 भेज मिलेगा दे, ना? भेज दे। तंदुरुस्त आदमी को 1 किलो मकई खिला देना है। हाँ। आ पीतल को थाली में उसको लेटिंग करवा देना है। आ उसमें प्याज सब कुछ डाल करके मंगरेल जमा देगा। शुद्ध घी में उसको, सुनिए, सुनते हैं? हाँ। शुद्ध घी में उसको पीस बाय पीस इतना कुछ छान लेना है। आ 2 पीस सुबह, 2 पीस शाम देना है। बाबा ठीक हो जाएंगे, तब तक ही मेरा दवा ले लीजिए। अब ये इसका ठीक हो जाए, कल्याण हो जाएगा। ठीक है डॉक्टर साहब। भगना जल्दी करना। दऽ देलकै, दऽ देलकै। रुकिए ना, सुबह होते होते सादा कपड़ा का आवश्यकता आपका हो जाएगा। आ रुक, बात करै छा। लीजिए। आ या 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 हाँ, ये दवा पिला दीजिए, सुबह मुँह होते बाबा, मुँह होते बाबा। वो बांस को दुख दुख देगा ये। अरे बो केलकै हो बा। ठीक है, जाइए, ले जाइए। केहन बुझाइ छा? हो एक नंबर छै। बाबा। हाँ बताइए, कौन कौन दवाई बेचै छियै अहाँ? हम? हाँ। अरे हम दवा, सब बीमारी का दवा है। कितना बीमारी गिनावे, इस दुनिया में जितना बीमारी है सबका दवा है। आप गिना देते हैं, बवासीर, भगंदर, साइको, मिर्गी, बातरस, गठिया, लबेरिया, लबेस्टी। सब दुख के दवाई तो बता देलिए, हमरा दुख के दवाई नहीं छै। बताइए ना, आपका तकलीफ क्या है? बाबा 5 साल 6 साल भ गेलै हमरा शादी विवाह के। अच्छा अच्छा। अखन तक एकोटा धिया पुता नहीं भेलै। उ आप ही की पत्नी है? हाँ हाँ। बाहर रहते हैं आप? हाँ, हर हमेशा बाहरे रहै छी, दिल्ली पंजाब खटै छी। हम राइते खन एलहुँ हँ बाहर से। धिया पुता नहीं हुआ है? नहीं बाबा। ओ हमारे पास तो देखिए हर किस्म का दवा है। हम ऐसा दवा देंगे, बड़े बड़े बूटी इसमें है, कूट के देते हैं। उस बूटी का नाम है आपको अब बताते क्या है चलवा, 36 भस्म इसमें मिलाते हैं। ठीक है, 36 भस्म है इसमें, संडा का तेल दिया गया है। अच्छा। आपको लगाना होगा। और रात में रात रानी का तेल इसको लगाना होगा। अच्छा। जो हम भस्म देते हैं, हाँ बाबा, उस भस्म को एक खाने के वक्त में दाल में या भात भात में मिला करके खाना है। ये दवा खाइए तो आपको गारंटी है 1 घंटा में 1 दर्जन बच्चा नहीं हुआ तो मेरा नाम भी वैद्य नहीं। ऐसा इसमें शक्ति है, पावरफुल है। बाबा हमरा 1 दर्जन से मतलब नहीं छे। नहीं, कहते हैं इसमें है उतना कीमती, आपको जितना ही होगा उतना ही होगा, लेकिन इसमें इतना पावर है। अच्छा। हाँ, इतना डोज बढ़ा दिया जाए तो उतना होता है। बाबा हमरा एक लड़का भ जाए। अच्छा अच्छा, हम वैसे खुश रहो। अच्छा, ठीक है ठीक है ठीक है, हम देते हैं दवा देते हैं, हम गारंटी भी दवा देते हैं मिला करके। लीजिए दोनों आदमी लीजिए। हाँ जाइए। बाबा हमरो कनी दुख बुझियो ना। आपको क्या होता है? हमरा रात के केना दुन मन हुआ लगे छे बाबा। केना मिर्गी होता होगा। मिर्गी होता होगा। और यह मन केना दुन नहीं होइ छे। हाँ। आ कखनो कखनो हाँ मन ऊपर नीचा सेहो भऽ जाइ छै। ऊपर नीचा होता है। हाँ बाबा। आ कनी और हमरा कष्ट यऽ, हमरा भौजी के इएह जे भैया हमर कहलखिन हँ सएह हमरा जे की कहलियै 6 गो बच्चा हेतै एक बेर में। हाँ, आपको नहीं होगा, आप मर्द हैं, आपको कैसे होगा बच्चा? हमरा भौजिए कह देता, हमरा बौआ हम खेलेबै ना, ठीक छै। उसको दे दिए दवा, हम सोचे कि आप करेंगे बच्चा होने वाला। मर्द को कहीं बच्चा होता है? नहीं नहीं, हमरा भौजी के। अच्छा ठीक है। अरे मर्द देखते हैं बड़ा सुंदर है, निपुण सब का दवा ले। हम कुम्हारे छियै बाबा। कुम्हारे हैं, इसीलिए निपुणसकता आप में है। दवा देते हैं, लीजिए, निपुणसकता खत्म। बॉडी बिल्डर को निपुणसकता होता है। अच्छा, रात में जो जाते हैं सोने के लिए तो मुड़ी झुक जाता है? से तो भ जाइ छै। अच्छा, आंख बंद हो जाता है सोने के वक्त में? हाँ, समझ गए, निपुणसकता बीमारी है। देते हैं, लीजिए, 1 मुन्ना पीजिए, आप बाद में दवा देते। ले लीजिए, लीजिए आ दवा लीजिए। लाओ, चलो आप लाओ तो बूटी। हाँ, लीजिए, ये है आपका ये ब्लैक डॉग, जिसको कुत्ता बोलते हैं, उसके हड्डी से बना हुआ ये है। आप खाइएगा एकदम तंदुरुस्त। ब्लैक डॉग, ब्लैक डॉग माने कुत्ता होता है। अरे बा, कुत्ता वाला? नहीं नहीं, उसका हड्डी का बना हुआ है भस्म। जाइए, एकदम गारंटी ठीक हो जाएगा। जाइए। अच्छा बाबा। बाबा हाँ, अही में से दोनों आदमी खेबै? हाँ हाँ, दोनों आदमी इसी में से खाना है। हमरो कनी क्या टाइम खाए पड़ते बाबा? अरे जाय टाइम मन होगा वो टाइम खाना। जाइए। अच्छा ठीक। अही में से हमहूँ खेबै बाबा। हाँ। भैया वाला में से कह दिया आप खाइएगा तो आपका धिया हो जाएगा पेट में। बाप बाद बुझ में गेली गड़बड़ हो ने? जाएगा। हाँ, नहीं खाइएगा, लबर लबर नहीं कीजिएगा। ले बाबा। हाँ, अब हम सब जाए छियै। हाँ, जाइए जाइए, एकदम विश्वास कीजिए, विश्वास ठीक। अरे बउआ, अरे चबोक ना, हरियाणा रे, रात से देखी तो हमरा पेट खराब ये कोई सुनै नहीं, बड मन खराब ये जियब की मरब कोनो ठीक नहीं बुझाया। अरे केना गेली रे? अरे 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 बा कोना रहे छै नहीं रहे छै। की भेला? कथी ला हल्ला केने छ? कान में घर पड़बै छ। एक रत्ती चैन से ने बैठत दैया। एक रत्ती भरि दिन काम करू आ तोरे में लागल रहू हम। हमरा शौक लगैया देह में। कथी अच्छा तोरा कह, हमरा कह। बौआ बड मन खराब। ठीक नहीं भेला? हमरा देखै पेट में गुड़गुड़ैया फुट फुट। जाना भंडारा में दही खैया खैस के दाल खाली दाल दाल पाछू हराम रहै छै, पेट नहीं फूलता। अरे सुन ना, कह कह ना, तू तो हरदम कनिया लड़ै छी। कनिया लड़ै छी, तू देखै छ हमरा कनिया लड़ै छी। चिंतन को चिंता है, काम कर तू जाइ छ। कनियो चिंता नहीं हो तोरा। चिंता नहीं छै, की जिया कुछो न बुझै छी तू। जल्दी हमरा डॉक्टर। अरे बाप रे, ई बुढ़वा तो हराम कराइ छलक हमरा। घर में कर दिया काज नहीं कोटा कर दिया। काज को काम एकरा देखी, घर में देखी, नून तेल हल्दी खटे सब जोड़ा पड़ैया। भरि भरि दिन दाल खा के ए की की भेल तोरा? की भेल? ए कथी भेल? झरे हो बौआ, बड़ मन कऽ देलक। जाइ छै छोड़ा नारायण माँ के कहबै डॉक्टर के देखलियै ओहिठाम बेचै छलैया आयुर्वेदिक दवा, बुझला? तोरा ओतऽ लऽ जेतऽ, चिंता नहि कर, हम छोड़ा के भेज दै छियै नारायण माँ के। जाइ छै छोड़ा के। कतऽ गेली रे? आबै छै हौ, कते हल्ला करै छह? आँय? नारायण माँ, कते हल्ला करै छह? चलो उठो। जल्दी लऽ चल, नहि तऽ धोतिये मे भऽ जेतौ बड़ी। ए, घर पर पहिले एना नहि करत, भाई के परेशान केने छै तू तभी से। अरे बाप रे, चलो। कनि जल्दी चल बौआ रे। अरे बा, नहि तऽ धोतिये मे भऽ जेतै। डिब्बा में पानि है, बुझला? यहाँ पानि रखि देने छियौ। गेट बंद कर ले। गेट बंद कर बौआ रे। गेट बंद कर ले। केने छै तभी से, चलो। उठलो नहीं छै। हो नारायण। ए छियै, अबै छी। हम छी मुखिया जी। मुखिया जी, प्रणाम प्रणाम प्रणाम। आउ आउ। की बात छै हौ? हाँ मुखिया जी, बैसू। हाँ बैसू। की कहू, सब लेडीज सब नागपुर चलि गेल छै। बुढ़वा के घर में हालत खराब, कोन कहाँ डॉक्टर लग दवाई लऽ लेलकै या देखै छियै लास्टे में चलि रहल छै बुढ़वा। कोनो भात बता दियौ मुखिया जी। हौ, की हम भाँज बतेबह? हमरा पड़ोसिया यऽ विवाह छलैया, तैं तोरा दुनू आदमीके हम याद केने छलियै जे काज धंधा कऽ देबहुन। मुदा देखै छियै तऽ बुढ़बे लटकल छ। बुढ़बा लटकल छै तऽ ओहिमे हम की आब कहबौ तोरा सबके? अच्छा, एकटा बात कह, की होइ छनि हुनका? पेट खराब छै, कहै छै पेट झड़ैया, दर्द करैया, हरा काम नहि करऽ दैया मुखिया जी। कोनो डॉक्टर के देखलहुँ हन कि नहि? हाँ, एगो कोन का डॉक्टर आयल छलै, तकरा लग दवाई उठा के लाबि देलकै। कहू दवाई से एकरा और हराने छै और परेशानी बढ़ि गेलै। हम तऽ बड्ड तबाह छी। आँय हो नारायण, एतेक डॉक्टर सब छै, तोरा सबके कोनो नीक डॉक्टर नहि भेटलै छलह? देखियौ दवाई। आइया देखियौ मुखिया जी। हे हे भगवान, ई सब कोनो दवाई छै? ई झूठ मूठ के ई ठकऽ वाला दवाई सब छै। हे, लौखा में एते डॉक्टर छै, जा कोनो नीक डॉक्टर लग जाके देखा दहन हिनका, तखने ओ नीक हेथिन। आ नहि तऽ हे देखै छह, अखने जे घर लटकि जेतऽ तऽ सबटा गड़बड़ा जेतऽ। हम जाइ छियै, आबै से बेसी हम किछु नहि कहब, हम जा रहल छी। हे, बड्ड काज धंधा छै, हम जाइ छी। ठीक छै मुखिया जी, लऽ जेबै। कहाँ है चेलवा? अभी तक आया गया गाड़ी लेने के लिए, इतना आदमी को ठक लिए हैं। ये सब आएगा तो कल सुबह हमरा खैरियत नहीं है, चप्पलों की बारिश की संभावना है। हैं, इतना आदमी को ठक लिए, कल सुबह जितना को दवा दे सब तो मरले है, जिएगा थोड़ी है, सब मरेगा। सबसे पहले तो बुढ़वा मर जाएगा, मरले है। आ ये चलवा आया नहीं है अभी तक। जल्दी करो, जल्दी करो, जितना आदमी को ठक